एक भेला बैठू 2 3 याद करऽ नहीं चाहे छी चौक चौराहा जाइ छी लोग लेथिन की बाबू किछु लेबै आब कथी लेबै आँय तोरा कहने छियै ना कि बाड़ी में जे घर बनल छै गठुल्ला में जाकर रहिए है आ लचखा पड़ि गई गए लचखा पड़ि तोरा कनिकबो दिमाग नहीं छौ दिमाग आँय बेटा के तऽ खा गेला तू हमरा बेटा के खा गेला आ हमरो खाइ ला चाहै छ की एना किया बजै छी आँय हिनके सबके मुँह देखे देते छियै हमरा मुँह देख कऽ आँय जहर देने छलियै कोनो मंत्र मारि देली हमरा बेटा के गे कोनो मंत्र मारि देली कोनो औरत नहीं चाहे गे तोहर तऽ मुँह देखै छी ना तऽ जही काज में हाथ दै छी सएह काज बिगड़ जाइए हमरा जकर घर वाला कोरी माकुर रहते बाबू से औरत नहीं चाहते कि हमर घर वाला दुनिया से उठ जाए हमर हाँ सबटा बुझै छियौ सबटा बुझै छियौ सब बुझै छियौ तोरा हम हमरा सामने में नहीं आयल कर हमरा सामने जखन देखै छियौ मोन होइए कि हमरा सामने में आबै छै गए लचका पड़ि गई कुलछली गए बुझतियै जे तोरा एला से हमर बेटा मरि जायत तऽ नहि बियाह करतियै हम नहीं बियाह करतियै निकल एहिठामसँ निकल निकल देबो हमरा ई कलमोही से की अहाँ मुँह लगा रहल छियै हरा शंखनी से ई छुतहरी से मैं कम से कम हिलते ना नहीं बस ई जाबे हमरा घर में रहत ना हम अपना बेटा के नहीं बिसरब हम अपना बेटा के नहीं बिसरब अहाँ अपना बेटा के नहीं बिसरबै हमर बेटा केना भेलै एके नहि भेलै लेकिन की जाने गेलियै कलमुही अबिते अबिते हम नहीं जानलियै जे चारि चक्कर से हमर बेटा रहै से खा गेलै के नहीं जाए आब ई छुतहरी चाहै छै हमरा संयोग अगे धोछिया तोरा ओते कहै छियौ तो किया नहीं चलि जाइ छै नैहरा नैहरा जाके की करबै ओहन की करबै तऽ ही ना बाबूजी नहीं नहीं नैहरा नहीं जेबा हमरा खेब हमरा कनिया के खेब अब एतबे टा बाकी छ नहीं बाबू एतबे टा बाकी छ मोर से कान पकड़ के एकरा दाबि दो ओना के भीख मंगा कर बाप के फोन कलिए जे ल जाय ले आ छुतहरी काल मुही के त से ने बात समझै छै मैं एकटा घर में त आग लागि गेलै भगवान के मन जो दूरा पर जो गई गई घर में नहीं रहत हटाइयो तो जो दूरा पर जो भैंसिया के सानी लगे जल्दी जो एतऽ से जल्दी ले छिटा छिटा ले जो निकल तोरा आप कर पे पुतरिया कथी भगा रखबो जो जल्दी एतऽ से जो अंगना में नहीं है अंगना में काल मुही कनिया बहुरी बेटा के हमरा खा गेलखिन ई घर कनिया बनि के रहै छथि लोग सब मना करै छ कि ओहि गाम में बियाह नहीं करू लड़की सुंदर देखलियै हमरा मत मारल गेल छल बेटा के बियाह कर हम जे बुझतियै जे बियाह केला के बाद हमर बेटा ई दुनिया से चलि जायत तै कुलछनी से बियाह करितहुँ हमरा एगो बेटा रहे से हरा शंखनी आबि के हमरा निबंश कऽ देलकै अहूँके बड़ शौक छल ना बड़ शौक छल कि कनिया चिकन छै हम अपने जायब देखै ला गेल छलियै देखै ला के ताला पर बियाह खा गेल हमरा बेटा के हम तऽ देखलियै जे ऊपर में छै एहन नीक देखे सुनी हम जान गेलियै अंदर जे छै से ओकर एहन भगवान हमरा उठा लेत रह डाइन जनै छै कि की जनै छै पता नहि टोला पर कते दिन से कहै जाइ छै अबै जुलुम कर नहि गेलियै जुलुम करे की भेलै कथी अरे हमर परिवार गेल छै हम हुनका की कहै छै उ घंटी काका नहि है हां ओ तऽ बेटा मरि गेलै हां बेटा मरि गेलै बेटा मरि गेलै शादी केलकै मरि गेलै हां आ उ मौसमात के की दिक्कत अथी है की कसूर है उ तऽ भगवान के देन है उ तऽ भगवान के लीला छै मरण जीवन अपना से जे ओकरा दशा कर है महिला के पुतोह के मार पीट दुनू प्राणी मिल के डेली मारे है डेली मारे है मारे छै बड्ड मारे है बेचारी कल्पित रहे जे हमर की दोष है बाबू बोलू की मम्मी की हम दोष है आ तैयो ने ओकरा मतलब माल जाल नहीं डंगबे ओकरा अरे तो ओकर की गलती छै उ थोड़ी मार देलकै ओकरो तो सिंदूर गेलै ना अहाँ के कोई खुजर गेल आ ओकर मांग उजर पूरा जिंदगी ओकर बर्बाद भ गेलै आब बताओ जिंदगी बर्बाद भ गेलै से पहिले कहू दोसर बियाह करतै तैयो एकटा से जे ओकरा सुख नहि भेलै तऽ दोसरो से सुख नहि हेतै उ लड़की एकदम बुझू अथी है बुझलियै वो कहे हम दोसर शादी नहि करब हम अहीं के सेवा करब अहीं के रहब चरण में आ अहीं के हम सब कुछ सेवा क के हम निमहि जायब कते सुशील सुंदर घर के पढ़ल लिखल हो सकल है पढ़ल लिखल छै तैयो ओकरा डेंगाबे है तैयो ओकरा डेंगबे है ई नै बुझै कहीं छियै। घर से निकल जो, भाग के कतौ। अरे ई झुलनी जे छै आ ई घंटी बुढ़वा जे छै से ई सब दिने के छै। राहरि गाम से बाहर एकरा ककरो से गामो घर में पटै छै? देखै छथिन सब संगे ई लड़ाइये झगड़ा करै छै। तऽ ई तऽ एकरा शोक थोड़ी भेल छै, शोक भेल छै ओकरा जकर मांग उजरलै उजरलै तकरा। तकरा। नहि कोख उजरलै तकरा तऽ नहि भेल छै शोक। ओ तऽ चाहै छै जे कतौसँ एकटा पोसपुत्र बना लेब आ घर में राखि लेब, ओ से चाहै छै। ओहि बेचारी के तऽ सिन्दूर उजरि गेलै, ओकरा ओकर- सिन्दूर के देतै? कोइ देतै कोई सिन्दूर देतै? लऽ कऽ? हैं? लेकिन बेचारी के बड़ शोषण होय। देखियो अब भगवान हुनका जे है से आब देखथिन आ वएह पार ने लगेथिन बुढ़िया केना के तो। एको रत्ती शोक बुझाइ छै? बुढ़िया देखै छै अपने मेकअप सेकअप कऽ लै छै, मेकअप से कऽ कऽ बैठल मतलब रहै ओकरा छै। कनिको अथिये नहि है कि हमर बेटा मरल हन। वएह ने बुझलियै? काल्हिखिन देखने रहियै जाइत रहथिन ओहिठिन की कहै छै दोकान, तऽ देखलियै देखे कऽ हमरा आश्चर्य लागि गेल। की कहै छै हे टोला पर से कनि समय चलि एलै। ओ काका, तोरे खोजै छलियै। की बात छौ? एनी आबऽ ने। कहलो। कहलियै हाँ। जे दिन राति तू अपना पुतोहु के मारत पीटैत रहै छै, ओहिसँ तोहर बेटा जे चलि गेल ऊपर तऽ ओ लौट के चलि एतऽ? पूजा करियौ ओकर। तऽ पूजा करबह ने, तोहर घर के इज्जत भेला ने हौ, बियाह कऽ के लायल छलै नहीं, जखन बेटे नहीं तऽ इज्जत कथी के? आँय? रे हम जे बुझतियै जे हम कुलक्षणी छै आँय तऽ हम अपना बेटा के बियाह करितहुँ। अरे के जान गेलै केकरा अंदर की है नहीं है। अब तोर बेटा के उतने दिन के जिंदगी में लिखल छल भोगे के सुख, तऽ भोगलक के बेचारा चलि गेलै ऊपर। हाँ तऽ चलि गेलै तऽ इहो चलि जा हमरा नजर से। केना चलि जेतै? नहीं हो चलि जा। आब हमर इनार मौसमात बेचारी भोल तऽ कहाँ जेतै भागि हमर के? बेटा मरि गेल, हाँ अब ई हमर पुतोह नहीं रहल। पुतोह नहीं हाँ। तऽ बेटी बना के तू रखा। हे, एते तोरा बेटी बना। विचार है तऽ दोसर कोनो लड़का देख के धूमधाम से बियाह शादी करवा दा, ताकि ककरो घर के इज्जत बनि जेतै। ना हम आ ओकरो खा जेतै, ओकरो खा जेतै। कै लाख हेतै? कथी हाँ, कुलक्षणी ओकरो है? खा जे- हाँ कुलक्षणी छै। एते लोग सोचते तऽ बेटी के गर्भे में मारि देतै। ए गर्भ में मारि देतै उ जाने मारा वाला। रे देखा ई सब बात तू बहुत गलत कर रहल छा, समाज में तू ई सब गलत कर रहल छा। ठीक छै, हम बुझला ना? गलत कर रहल छियै ने, समाज बैसू एकठाम, हम एकरा देखऽ नहि चाहै छियै। जहिया से हमरा बेटा मरल नहि, ई कुलक्षणी मारलक। कि इहे ठोर दाबि के जहर खा के मारि देलकै? चाहे जेना आँय? के नहि होय। कि बेटा हाँ। के पहिले से तबियत खराब ई छला? कुलक्षणी हमरा पहिले से घर में टीबी बीमारी आयल। दमा धेने छला करा, तब मरि गेल तऽ ओकर तू कथी दोष दै छह? एकर पैर अशुभ छल, जहिया से आयल हमरा घर में खटपट होइ छल, मारलक हैया हमरा बेटा के। हाँ आ तू किया, तोरा एते चिंता किया छौ? हमरा एहि दुआरे चिंता कि आँय? केकरो बेटी है ना हो। हाँ, बेटी आँय? छै। तोरा कोख में बेटी रहता तब ना बेटी के दर्द बुझती खा। नहि छै तऽ तैं दर्द नहि तकलीफ बुझै है। छियै। तोर पुतोह ने गांव घर समाज के सबके बेटी भेलै, हाँ। सबके पुतोह भेलै, सबके इज्जत भेलै, तोहर हाँ। इज्जत नहीं भेला। नहि, हमर आ तू इज्जत जे नहि। नीलाम कर छा, दुनू घर वाला घर वाली मिल के जे मारे छथि, बहुत हाँ, गलत तऽ लऽ तू जो, कर लऽ तो तू लऽ न जो, तोरा ए। चिंता छौ, लऽ जो, लऽ जो, तू चिंता छौ हमरा तोरा। चिंता हाँ। समय ते तऽ लइए जेबे, की बुझलो? ए झुलनी काकी सुनू सुनू, अन्नी आओ ना, कहाँ की जाइ बात? छी? की बात? बात है तऽ बहुत बड़ा, नहीं तऽ कोनो बात नहीं। अये हे अहाँ जे पुतोह के एते दशा करै छियै जे अहाँके सुहाय है, नीक लगे है? दाय गे दाय, यानी हमरा घर के कहानी और अहाँ जे छै से बात कहि रहल छी। अहाँ के मतलब- भोजाइ में my में की होइया नहीं होइया से हम जाइ छी अहाँ के कहै ला देखै ला। हमरा घर में होय है तऽ कोई बुझबो करे है? एक तऽ अहाँके बेटा मरि गेल। अहाँ पहिले चुप रहू। आइ हमर बेटा मरि गेलै से हमरा ओते दर्द नहि छलै कि अहाँ सबके सएह ज्यादा बुझियौ, पार्टी नहि दर्द छै। है तऽ जे पुतोह है ओकरे नीक से रखियौ ने, किया मारै ओकर छियै? बेटा मरि अपनो गेल। मारै छियै, घरो वाला मारे है, ओ। दुनू मिल के मारै छियै, एते यानी दशा कि करै हमर छियै। बेटा मरि गेलै तऽ पुतोह के लऽ कऽ हम झालि बजेबै के पूजा करबै, तऽ हरा शंखनी आब चक्कर वएह ने होइ छै। पुतोह बेटो भेल, बेटियो भेल, पुतोहो भेल, सब कुछ है। चुपू, कुछ नहीं छै। अबिते एलै हमर बेटा के खा गेलै, ओकरा विरोध से हमर घर वाला चलि गेलै अच्छा, घर केना छोड़ि बुझै कऽ। छै कि हमर पुतोहुए खा गेल हमरा बेटा के? हैं? हैं? केना नहि खा गेलै? अबिते एलै जे आब देखै होनी छियै। रहे भऽ गेलै तऽ ओहि लाके ओकरा मारबै पिटबै से भऽ जेतै? आबि जायत बेटा। खबरदार, हमरा घर के अहाँ कहानी अहाँ एक बेर नहि बोलि सकै छियै, ज्यादा हमदर्दी देखै छियै हाँ। तऽ अहाँ तऽ कुमारे छियै, लऽ जाउ अहाँ बियाह कऽ लेब। ए तऽ कुमार छै तऽ की मतलब बियाह कऽ लिअ? हाँ लबर लबर एलखिन। खबरदार दोसर दिस हमरा घर के एहने एहने बेटा औरत होय कि घर बिगाड़ि दे। चाचा राम राम। राम राम। कहाँ भागल जाइ छी? सुनू ने, किया भागल जाइ छी मुँह छिपा के? मुँह किया छोड़ा? तब भागल जाइ छी अहाँ? नहीं ककरो चोरि केने छै, एहन बात किया बदला रे? एहन बात किया बदला? एहन कि हम ओहे ओतऽ जाइ छलहुँ। हमरा एहिठाम? हाँ। की काज? आब ई बताउ, जानलहुँ कि अहाँके लड़का डेट कऽ गेलै, डेट केलाके बाद पुतोह जे अहाँके बेटी बनि के रहै लए चाहैया, ओकरा तऽ मारपीट किया करै छी? अच्छा अच्छा, शुभ चिंतक छह शुभ तों। चिंतक केना भेलै? समाज में छै शुभ चिंतक नहि समाज में तऽ शुभ चिंतक छह। हाँ। कहियो खर्चा जोड़ै लए अलक हैं? कहियो खर्चा जोड़ै। बेटी बना के रखले अहाँ, हे जोर से बजै छी कथी लए? बेटा के बियाह केलहुँ, बड़ा तब गेबे नहि केलक, घंटा नहि केलक। हाँ, आ हमर शुभ चिंतक बेटा मरि गेल, शुभ चिंतक बनैया। बेटा जे मरि गेलै तऽ भगवान के लिखला, जते दिन लिखला रहे ओते दिन लोग भोगे। हाँ, बुझ गेलियै त हमरा पुतोह के एतबा दिन के लिखल छलै अब अपना माय बाप के घर जाओ हमरा दरवाजा पर ओहन पुतोह है जे बेटी बन के रहला चाहे अहाँ के आ तकरा हम डंगबै छी माल जाल नहीं त शोभा अहाँ के एकटा काज कर ना हमरा एठाम से ल जा तू बहिन बना के रखिया ल जा ल जा तू तो वहां के बहिन बना के रखिया हां 2 4 5 हजार टको हेतै ना त हम देबा तोरा ओ मतलब पैसा अपना पुतोह शुभ चिंतक बनैया हमर अलच्छा पढ़ के कुलक्षणी के हम अपना घर में राखू आय जे काल्हि भ के हमरो खा जा आ हमरा कनियो के खा जा अहाँ के जते इज्जत प्रतिष्ठा बनल है समाज में आइ ओना कर अहाँ के इज्जत तुरंत धुआ जात पानी में बुझलियै इज्जत बचा धुआ ये ओहन इज्जत प्रतिष्ठा नहीं बना के रखने छी हमर इज्जत प्रतिष्ठा नहीं जाय वाला है बुझला ना हमरा नहीं है जे भवकी दातो हम भवकी ने नीक बात करल छै अहाँ के भवकी के बात नहीं छै यहाँ पर बुझलियै अरे अखनो शर्म करू आब आइ के दिन के बाद मारपीट नहीं करबै बुझलियै ओकरा इज्जत से राखू बेटी बना के अहाँ के एकदम नहीं करबै हम कहलियै ना तू ल ना जा खर्चा बर्चा हम ही देबा आइ हमरा घर में बेटा मरि गेल पुतोह से कोनो अथी नहीं हाँ एक तो हम बुझतियै जे अलच खा पढ़ के अनला से हमर बेटा चलि जायत तो हम बियाह करितहुँ ओकरा से लेकिन सएह नहीं बुझलियै वो तो विधि के विधान है हाँ तो रहत आ विधि के विधान समाप्त भ गेलै हमरा घर में रहत नजर के सामने हमरा नहीं आवे हम मारबै पिटबै घर से भाग बुढ़ापा के सहारा अहाँ के दू कर रोटी दू भोजन देत बना के वो कहलकै जे कहलकै जे नीक बात कहि बुढ़ारी में गंजन लिखेला अहाँ के देखाबै ला कहै जाइ छै जे बड मारै पीटै छै बेचारी के कते दुख छै कनिया की करै छी खुश रहू ठीक छै ठीके छी बैसा की कहू कनिया अहाँके तऽ देखे के हमरा दिमाग खराब होइया बुझलियै कतेक अहाँके भगवान दुख दऽ देलथि से पहिले कहू एहन दुख दर्द भगवान सात घर दुश्मनों के नहि दथुन आ हित के कैला होते से कहू खेली पीली हन नहि खायल की बिन खायल की करबै ओ तऽ भगवानक देल छै से कहू अपना हाथक बात छै अहाँके शौक रहए जे हमरा एना भऽ जाय से कहू बुढ़िया कतऽ गेल यऽ की जाने गेलियै दीदी एहिमे हमर कोन गलती छै कोनो गलती नहि अहाँके छै हे नहि कानू बुझलियै जे नहि कानू अहाँके कोन गलती छै ओ तऽ भगवान मरण जीवन लोकके अपना हाथमे छै से कहू पहिले हमरा खूब मारैत रहैए देखियौ बुझ बड मारै है नहि बुढ़ियो मारे है बुढ़बो मारे है सब काज करै छी तैयो बेटा के खा गेलै बेटा के खा गेलै देखियौ तऽ अहाँ खा गेलियै कि भगवान खा गेलै आँय अहाँके सएह गेलै हुनकर बेटा नहि गेलै से कहू पहिले नहि कानू बुझलियै आइ देखियौ आइ जे हमर बेटा रहतियै हमरा तऽ बेटा नहि अछि नहि तऽ हम अपना बेटासँ अहाँके बियाह करा दैतहुँ अहाँके कते दिन बियाहके भेल अहाँ की बुझलियै बियाहके सुख से कहू पहिले नहि हुनका तऽ अपना मनमे एको रत्ती विचार नहि होइ छनि वाह वाह आँय से अपना बेटा से बियाह करा देते हैं मसमसिया से के जे छै से विधवा औरत से के जे छै से करते अपना बेटा के बियाह अरे त मसोमात भ गेलै त की भ गेलै ज्यादा लबड़ी जे छै से कुटनी बुकनी अइले हमरा अंगना एलखिन हां से इनका त शर्म है ना शर्म एकर की होइल हमरा किया ना शर्म है ई कल वही हमरा बेटा के खा गेल ना जेकरो जे जेलो एकरा से खा गेलै बेटा के खा भगवान के कहथिन जे भगवान एहन दंड हमरा किया देलथि ना ज्यादा खबरदार हमरा अंगना वाला बर्बाद नहीं कर कहू सकै ना गांव घर में सब बुकनी वाली लबड़ी कुटनी मौगी बुकनी वाला छै उ छोड़ दे छै हम नहीं छोड़ बच्चिया के लाज शर्म रहै छै हमरा अंगना हमरा चुकल छै तोरा न ज्यादा खबरदार बढ़िया से भंगठी कर देब तोरा छोड़ देबो तोरा भंगठी कर देबो बढ़िया से जोरे हमरा से से कर देब अपना बड़ बेटा हमरा बेटे नहीं छै ठीक है हम कह दै छी हमरा नहीं छै रे हमरा आई मर समाज अपना घरे ल जेती पकड़ के ना कक ना जाओ ने तो लका जाओ ना लका जाओ ना हमरा आज बेटा जे ल जाओ अल्लाह ना जब भाई लाज शर्म तोरा न हो छै के भग हम त जेबे कर तोरा तोरा कथि बुझा छौ बचिया के पंचायती बैठेबो पूरा गांव के समाज के बजेबो बुझली समाज के बैठेबो। तन के घुमल फिरे बेटा के सोच बेटा के सोच हम त जान छियौ लेकिन बुढ़ा गांव में लोग तोरा थूक दे छौ नया ले थूकी बचिया त तू छा त तू छा पाटी त तू छा सब के भरल कहां के बेटा के खा गेलै कलमोही ई जे हमरा गारि सुना रहल छै से की कह सोचे छी जब हमरो खा जेतै हमरा सहियो के तू खा जेबही किछ मांगे आयल छलै इनका खोजे ओ यानी हमरा से नहीं मांगता तोरा से तोरा से हम तोरा से हम तोरा से तोरा के रख देबो हैं छुतहरी तैना मामे के खिस्सा कहैत रहै छै एकटा घर के काम काज नहीं हेता बेना बाटा बाने त जे जकरा मुंह ने कान बीच में दुकान से मोगी हमरा दुगो बात कह दिया से मन से हमरा दुगो गारि बात दऽ के चलि जाइए छुतहरी तैना ये हम तोरा नीक से भंगठी करै छ रुकाबऽ दे। के होइ छै जेना। ओ घंटी काका, ओना तऽ खोजै छलियै हम तोरे। की बात छै रे, सबटा हमरे खोजै छै, जकरा देखी घंटी काका घंटी काका तोरे खोजै छलियै। की काकी मिलल रहे, ओकरा हम कोनो बात कहलियै तऽ हमरे पर टूट पड़ल। एक बात बताबऽ, एक तऽ तोहर बेटा मरि गेला, केना हमरा आरके बड़ खराब लागल। आ पुतोहु जे हा तऽ ओकरा किया एते मारे पीटे छ? पुतोहु के बेटी बना के रखऽ ना। आते जे गाँव घर में शोर मचल है आ बेइज्जती हो, ओहिसे तऽ कम से कम बचा। अरे तो गाम के मुखिया गाम के नागरिक छियै, एक आदमी छियै हम, नागरिक छी हैं। बड़ ममता छौ हमरा पुतोहु संगे हैं। ओकरा जे दुख तकलीफ दै छियै, हमरा पर जे दुख तकलीफ भेल हाँ तकर किछु नहि। मतलब दुख तकलीफ लौट के आबि जेतौ, अथी भऽ जेतौ, सुख मिल जेतौ, ओकरा मार भगता। अरे तोरी भला में जँ हमर बेटे चलि गेल तऽ पुतोहु कथी के? तऽ पुतोहु के आब पुतोहुए के ने रखब, बेटा बना के बेटी बना के। हाल के लऽ दे जो कले ने बियाह हैं, एहनो कोई बात भेलै ककरो कहले ना, बड़ ममता होइ छौ। अबै जा कंटी काका पुतोहु के मारै छ हैं। बेटा मरल तऽ साथ गेल छलियो कहले कटिहारी जाय ला, कोई नहीं गेला। हम तऽ छेबे नहि छलियै, नहि तऽ छलै हैं। बाप नहीं छलो हा, भाई नहीं छलो हा, आखिर शुभ चिंतक बनै छै। एना मारे पीटे छ, बड़ा गंदा बात कर रहल छ गांव में घर में। देखी हमर बेटा मरल नहि, उ कुलक्षणी मारलक हमरा बेटा। एहनो कोई बात भेलै? उ कुलक्षणी हमरा बेटा के मारलक। जहिया सब आयल हमरा घर में किछु न किछु सब दिन खटपट। तोरा समझाइए बेकार है बुझत। हां त हमरा नहीं समझा, पति पत्नी तेहने छ, ओकरो कहलिए त ओहो ओहने से कहबे करतौ ना। आइ के बाद कहबो नहीं करियही आ हम ओइ कुलक्षणी के घर से निकालि के रहबै। हमरा पूरा हम गांव में हल्ला करे जाइ छियै कि एना एना बतलियै। ए जोरा कथी गौआ कले रे, कथी गौआ कले से त बताबै छियै। काल के गौआ के हमरा भबकी देखबैया एहन अन्याय करती। कोइ सुनू बौआ। हां देखियौ हम तऽ अहीं सबके खोजै छली, बुझलियै? अहाँ सबके रहैतमे एहन अन्याय जे गाँव घरमे होइ छै से नीक बात है? से कहू पहिले की भऽ रहल है? की भऽ रहल छै नहि पता छै? झुलनी के जे बेटा मरि गेलै से सबके पता अछि। हां बेचारा मरि गेल, बीमारी छलै मरि गेल। वएह ने बीमारी छलै बेटा के, जखन बुझने रहै तऽ बेटा के तऽ बियाह नहि करबाक चाही, नहि करे के चाही। आ तब एक आदमी के देखै छियै जे ओकर तऽ सिन्दूर लप्त भऽ गेलै ना। बेचारी के मां के सिंदूर छिना गेलै, गला के मंगलसूत्र सिंगार पेटार सब ओकर से पहिले पतिये पर छलै रे। सिंगार पेटार तऽ जे अथी ओकर जीवन साथी चलि गेलै से पहिले कहू। वएह कहलियै कि जे जाकऽ कनि कनिया के देख आबै छी, बुझलियै? आइ हमरा बेटा रहती है हम अपना बेटा से बियाह लेती। कोनो देखे सुने में खराब छै? धियो पुता एकोटा नहि भेलै बेचारी के, ओकर में की दोष है? घर में बनि गेल तऽ ओकर कोन दोष है? से जे ई बुढ़िया झुलनी छै से की कहू के माँ के गेलियै हन, ओ कतऽ ने कतऽ छुपल छलै कि की छलै सबटा बात सुनै छलै। हम कहलियै जे कनिया ये हमरा तऽ बेटा नहि अछि, काना बाजऽ लगलै हन बेचारी। कहलै नहि कानू बाजू, तऽ हम अपने बेटा से बियाह लेतहुँ। ताली पीटैत एलै हन, वाह वाह अपना बेटा से बियाह ले लो जो ई कऽ दे लजी के पति के अंगना से भगबै छलै, बुझलियै? अरे कहे दी ओकरा आदत है। हमरा जे बुढ़वा रास्ता में भेटलै तऽ हमरो से बुढ़वा खूब झगड़ा केलकै। देखियौ ओकरा हम कहलियै घंटी काका के तू एना कैला कर छ, दुनू प्राणी मिल के आब तोर घर के इज्जत भेला न हो, बेटा मरि गेल तऽ तोर पुतोहु ने आब तोरा बेटी भेल। बेटी की ओकरा बेटा बना के राखतै तऽ रहतै से पहिले। अरे तऽ धूमधाम से कतौ दोसर जगह बियाह कऽ दौ। हां अपन नहि रखबै तऽ बियाह कऽ दौ, बेटी समझ के कन्यादान कऽ दौ। तऽ कन्यादान कऽ दौ, बुझो जे वएह हमरा बेटा हैत, वएह हमरा बेटी है, वएह हमरा सब या से कहू पहिले। लोक के समझ समझ के फेरा है, की करबै? आ मार पीट के कोन फायदा मिलते? मारिए देते ओकरा तऽ कोनो फायदा मिलते? लेकिन ओहो बेचारी के नसीब में होते बियाह शादी लिखल तऽ हेबे करते, बुझलियै? से तऽ छेबे करे, से कहू पहिले। लेकिन एते अन्याय नहि होय के चाही। एक बेर जाके अपना से ओकरा घर पर समझा बुझेबै, जते आदमी हम सब कहि दियौ। सुनू ना अहाँ जइयो, हम तऽ गेल छलियै बुढ़िया हमरा लड़का विदा केलक। हमहूँ जेबो करबै, अहाँ जइयो, दू चारि आदमी के आरो लऽ के चलब। अकेला अकेला बृहस्पतिो झूठ होइ छै, बुझलियै? 10 आदमी जे मिल जाइ छै ने ओहि लाठी में। सबके हमरे घर के सुनत सुनत जेना। और हां कथी कहै छ? कथी बड़बड़ात जाइ छथिन, हिनके खोजै छलियन, बुझलखिन? हमरा खोजै छल तऽ आबि तऽ घर पर खोजै ला। घर पर तऽ गेल छलियन तऽ ई हमरा नहि मिललखिन, बुझलखिन? हां कनिया छलै तऽ ओ बेचारी के तऽ भगवान विपद देलकै से कहत पहिले। मांग उजरि गेलै, सिन्दूर उजरि गेलै, जीवन साथी चलि गेलै से कहत पहिले। काकी कतऽ कहाँ छिपल छलै, बुझलखिन? हम कहलियै हन जे कनिया ये आइ जे अहाँके भगवान एहन दिन देलक। ओ कानऽ लगलै खूब, हमरो नहि रहल गेल। से हमर बेटा जाय रहतियै, हमरा तऽ बेटे नहि भगवान देने छथिन, तब तऽ हम अपने बेटासँ अहाँके बियाह कऽ दौ। 6 महीना बियाहके भेलै हन, ज्यादा दिन तऽ बियाह होके बालो बच्चा नहिए छै से कहत पहिले। काकी कतऽ दिनसँ एलखिन हँ, ताली पीटैत वाह वाह लऽ जो अपना घर ई कर। हमरा भगबै छलखिन अङ्गनासँ जे किएक एलै हमरा अङ्गना। कहत काका ई बूढ़ बुजुर्ग छथिन, बुझैवला लोक छथिन, ज्ञानी लोक छथि। आइ जे एहन विपद पड़ल ने तऽ हिनको विपत पड़लन न, हिनकर बेटा गेलै आ ओकर सिन्दूर उजरलै, ओकर घर वाला गेलै, से पहिले कहौथ। तो कह की चाहे छै से हमरा फैसा के कह ना, अते राम कहानी हम नहीं सुनै ला चाहे। सुनो, हम कह ई चाहे छियन जे ई जे दुख तकलीफ दै छथिन आ काकी जे हमरा से लड़ाई केलकै हन, हम ई बात बजबे केलियै त कोन खराब हमरा एकटा कहत पहिले। ई त बुझाय वाला लोक छथिन। हां हां बुझलियै गप, यानी हम ओकरा दुख तकलीफ नहीं दिए सा चाहे छ। हां, दुख तकलीफ मार एगो चीज सुनत, मार पीट क कोनो चीज हेतन आ ओहे पुतोह के जे बेटा बुझथिन बेटी बुझथिन। नहीं नहीं सुना ना, हम जे बेटा आ बेटी बुझबै त तोरा बेटा नहीं छ त तू पुतोह बना के नहीं ल जबह। हम केना ल जेबै से तोही ल जहा बेटी बना के रखिय आ कतौ धूमधाम से बियाह कर दिह आ हमरा से जे हेत जे जुड़त से हम ओइ में देब। अरे हम कहलियन जे हमरा बेटा रहत त हिनका दै लै के जरूरी नहीं छन, त बेटी बना के राख ना। नहीं अते चिंता होइ छै बेटी बना, हम अपना घर में नहीं राखबै एहि दुआरे। घर में नहीं रखथिन त कतऽ फेंक देथिन हिनकर, जतऽ जा। अरे हिनकर बेटा हमर मरि गेल त पुतोह कथी देखियौ, ओकर मुंह देखै छी हमर सबटा काज बिगड़ केहन बात कह, ओकरा ओहा लक्ष्मीनिया हेतौ, ए लक्ष्मीनिया त लना जा लक्ष्मीनिया। अरे बना के रखथिन तहन न रहतै, बना के रखथिन। काका गेल छलियै पुतोह केना करै छथिन से कहत पहिले गेल छलियै हमरा ले अशुभ छै ओ। ओकर मुंह देखै छी कोनो काज नहि होइया, ओकर मुंह देखै छी हमरा अंजल नहि होइया, अन्न नहि पचैया। मुंह देखला से नहीं होय छै बुझल, हम ककरो गप नहीं सुनबै। बेटा चल गेल एक त हिनका से नहीं जेतै, अंत में मारि देबै, अंत में मारि देथिन त जेल चल जेता, जेबै जेल जेबै। हां, कोई कुलक्षणी आदमी के नहीं रखबै, पूरा गामक लोग बेटा के खा गेल हमरा ओ। बेटा के लिया बुढ़वा के समझावे के चक्कर माथा दुखा लगे की लेल अपने मस्ती में, मस्ती में वही घंटी बुढ़वा मिल गया ओकरा समझेलिए समझेलिए और मेटा नहीं पुतोह वाला वह समझावे छले हमरे पर टूट पड़ल की तोर की समस्या है। ओ पाई ल के बस काउंटर सुत रह ना, भूल गेल ह? नहीं हो भूल ने, पैसा त देबे करबै, फेर देबे करबै। देव देव महादेव की मतलब कहिया देब? हैं देखा ना 1-2 महीना हम बाहर निकले, 1-2 महीना में 8 महीना 9 महीना पैसा के भ गेला, 1-2 महीना खत्मे नहीं भेल एकरा मतलब ओना पैसा लेने छी हम तोहर की सुद पर लेने छी, सुद पर त महीने महीने बोले सुद देब। हैं ए 9 महीना चल रहल हन, महीना महीना नहीं दो पहले तो एके बार जोड़ के सुद मुड़ दोनों एके बार दो देबा। कहे है खबर दे है जे हां एहन बात ह दिने थे जे हम महीने महीने नहीं दख हम 6 महीना पर एके बार साल पर एके बार तब लोग बुझे है। हां ई सब कान पर वो बात ठीक केला, 1 साल होय धक पूरा पूरी 8 महीना भए गेला, 4 महीना के बाद सुद मुड़ सब हम कहबे तब हैं जे हम 1 साल बाद सुद मुड़ जोड़ के पैसा ला अपने मने कहबे तो गोसा जब पैसा ला पैसा जल्दी अभी नहीं दबा फेर दबा महादेव। अब 1 साल हम आबै छ बिसर न त बेइज्जत कर दबा घर पर। बाप रे बाप की बाप रे बाप, जब भरि गांव के लोग रास्ता ने चल दै जकरा हैं मुंह उठावा कथी ने से हमरा आबि के उपरा दे। देखियो देखै छियै गई चल तो से गांव के लोग हम की कह बाबू पैसा पैसा का बाबू हैं तो हम कहलियै घर छोड़ के चल जाला ओना नहीं जात, एकरा आराम से जे छै से एने लाओ एने लाओ मारिए दे मारिए दे ने रहते पकड़ लगे छी राम की। हां चुपचाप मैं कहै छ त एक बेर तू हमरा कह सकै छै, एक बेर अखनी जे लगे छी बाबू छोड़ू छुप हो ई त कसाई भ गेलै। देखा हम सुन लिए तब न दौड़लिए की भेलै की भेलै कट दाब के मार के फसला के मार दी रे अपना घर में किछो करिए मार दिए छै किछो करिए बेटा के खा गेली कल मोही, लेकिन अहाँ सब के पंचायत में बोलेलो। हां पंचायत में नहीं बजले त गांव समाज में केकरो बेटी के मार देबे। हां हमरा घर के मामला छै, हम की करिए घर से बाहर जाके गांव से बाहर जाके समझेले त हमरे पर छै। ए कथी समझेला रे कथी समझेला दर्द यहां से देखबै छियै त चल जेथा ए चल जेबै चल जेबै फसा देते सब फसा देते गांव में। ए दर्द देखबै छी हमर बात सुनू, अहाँ सब ल जाओ ल जाओ हमरा नजर के साथ सब चल जाओ। ए एते अथी है ल जाओ एकरा ए कुलक्षणी के ल जाओ। हां ई हमरा बेटा के हमरा ले लिया छूट भ गेल, खा जात कल मुही के खा जात अछूत भ गेल हमरा। अहाँ नै एकरा रखै ला चाहै छी? ना ना ना। हां गोरा काका हां तू बियाह करे ला तैयार छ? हां ल ल हम त शादी बियाह सुधा केने छी पहिले त की भ गेल एकटा और कह ल न। ए कालू ए सुन हम सबसे तू त दहेजो ला अथी कर छी दहेज दहेज दहेजो हमर वाला पाई हो न तोरा पास? हां पाई तोरा छोड़ देबो की छोड़ दे मतलब की कहला छै? मतलब एकटा रुपैया जे रखने छी तोरा माफ कर तो तू एकरा से बियाह कर। 10,000 के चक्कर हम बियाह कर ले 10,000 हमहु दे दियो 10,000 और दे दियो हमहु दे दियो और कर बियाह। हमर बाबू आर नहीं एक्सेप्ट करते वो ओकरा 2-3 लाख। तू अपन जिंदगी अपन फैसला करबी त फेर कथी हम नहीं कराओ। आई बस समस्या से के करतै हमरा बेटा के खा गेलै ओ जीहो करतै बड़ जे हमरा कहै तू करबी बियाह। किया नहीं करबे करबे अच्छा तू कर किया नहीं करबे बियाह ला जाओ एकरा अपना अरे के ए कहते ई करतो ई घर के इज्जत बना ले ओइसे बड़का पुण्य के काज की होय छै पुण्य के काज होय छै करबे किया नहीं अरे लेकिन साथ रहो पहले हमरा एकरा से पूछे दिया अगर एकरा कोनो एतराज नहीं होय तब हां मुंह चमकै छै अहाँ के अगर कोनो एतराज नहीं होय हम अहाँ से शादी क सकै छी हम अपना घर के बहू बनावे ला तैयार छी आय कहू ना हम अपन पत्नी बनावे ला तैयार छी आ ते मार से तो बचाओ बढ़िया लड़का है से वो अपने विचार लेते ना अपना बस नहीं करे अब सोची फैसला अहाँ के हाथ में है ठीके छै बुझबै हो हमरा नसीब में लिखले चलिए दोसर बियाह तैयार है करे तैयार है तैयार है चलू सिंदूर मंगाबू अभी भारी समाज के बीच में मांग भरबे आ तो अपन घर के इज्जत बना के हम लऽ जेबे कह दै छी अहाँ के हम सन करे कर के नहीं करो नहीं करो देखो भगवान बैठल के रहो चल अच्छा बात है भगवान जोड़ी मिला देलके सब बढ़िया जोड़ी मिला देलके अब अहाँ सब के इज्जत नहीं भेलै हमर इज्जत लेकिन खबरदार बियाह करै छियै त लऽ जा लेकिन कहियो हमरा नजर के सामने नहीं पड़े गांव घर में रहते त इज्जत भेलै त नजर के सामने कथी पड़तै एकरा देखा त हमर बेटा के याद आयत एक भेला बैठू 2 3 4 5 भऽ गेल पार छुबू खुश रह चलू अभी हमर घर के इज्जत भेलै हम लऽ जाइ छी अपना परिवार के घर तकलीफ नहीं देबै हम पहले देबै दुख तोरा एकरा से नहीं बुझला हमरा घर अंगना में खाली नहीं आइ से उ दोसर पानी में चल गेलै चल खोज भी करे के नहीं बुझ गेलियै कल के बियाह आब दुनू के जा हे फेर सब बन जा दा भाग जाओ फाइल सब बुझलियै बेटा चल गेल पुतहु चल गेल बड़का टेंशन दूर भेल बड़का टेंशन सही कहै छै जे 10 समाजे घर बसै छै 10 समाजे घर उजड़ जाइ छै हमरा नीक भेलै जे चलि गेल एकरा देखै छलो हमरा बेटा के याद अबै छल भने चलि गेल हमहूँ सब चाहै छलियै जे कहुना कऽ के हमरा घर से ही चलि जाय जाउ खाना ताना बना हम खाना जाओ देख।